ए बाजार वाली है, बाजार वाली। की कहै छी अहाँ? तऽ बैठते रहै छी। हम घरे में रहबै कि काम पर जेबै? तऽ जा ने, हमरा की कहै छी तऽ? हमर बैग सैग लाबू, हम काम बाजार से गेल आबै नहि छी। कतऽ घर सब से। अरे तोरी के भरि गामो घूरऽ पड़ै छै, लोगो लग 10 गोरे लग जा पड़ै छै। घर गाँव घर पर तऽ बाजार जा पड़ै छै। खाय उठा आबै हर छुट्टी दम मन चढ़ले रहै छै। अहाँ सब की मन चलल रहतै ये? लाबू बैग लाबू। खाय लगा छुट्टी आइए पहिले भनसा कयल से राखि दै छै, चलि जा मटन डली देलस भरि गाम पंचायतिये गाना घुरैत रहै छै। अरे तोरी के जमाना में लोग के कोन चीज नहि करबै तऽ केना हेतै से कहू तऽ? एहि जमाना मे पंचायती नहि करबै जमाना मे पंचायती अहाँके बुढ़बा सब काम दाबी छै अहाँके। ए, लाबू बैग लाबू, हम बाजार से काम करके आबै छी। साँझ के आउ, साँझ के। कखनी के? साँझ के? हाँ, 7-8 बजे आउ, बुझलियै ने? सबेरे आउ। हाँ, झगड़ा तगड़ा नहि करब। हाँ, दुनू टा कखनो भिड़ जाइ छियै। हम चलू बाजार आ कखनो गाँव भीड़ के बाहर तऽ कलारे जा अहाँ आनै छियै ने। ओहू हम सब अबै कनि, ओहो सब अबै तब हम ने। एक रात कहू तऽ हम कते सौंप ले से कहू तऽ? लिअ, हम आबै छी साँझमे, झगड़ा तगड़ा नहि करब ओतऽ। हाँ, चाहे लिअ। झगड़ा नहि करब। हाँ। जाउ ने तब कहै छै नहि झगड़ा करब। एकटा केहन छै मारि खाय नमाज कतनो बात बर्दाश्त कए रहै छै, झगड़े खोज ताकैत रहै छै, झगड़े खोज ताकैत रहै छै। ओकरा हम की करबै? हमरा घबरा कहतै की झगड़ा नहि करब, दूटा बात से करब। कते बात सहबै ओकरा? विकी के माँ, ए विकी के माँ। कथी डालिए भने बच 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 करते रहै छियै? ओ, दुनू बियाह के रंग छियै। हम जाइ छियै मनसापुर। तऽ जाउ ने तऽ, माँके रोकने छी कि पकड़ने छी? आ, कनिया झगड़ा तऽ नहि करब जे छोटका भैयारी छै ने, कनि सहिए के रहबै। ई नहि जा हम गेलियै आ दुनू गोतनीमे झगड़ा शुरू कए दियौ, से नहि करब। बस तऽ कथी करबै, छोड़ि देबै? नहि नहि, जेठ छी अहाँ, कनि बर्दाश्त करब ने। जे ओ छोट छै तऽ ओते बिक छियै हम। छोट छै ताहि लए कऽ ने। दुखी सुनू, हम यहाँ समझाबै छी की छै कि यहाँ जेठ छी, यहाँ जेठ छियै, ओ छोट छै तऽ ओ तऽ नहि बुझै छै। यहाँ बुझेबै तबे ने बुझतै। आ यहाँ बुझेबै ने झगड़े कर लगबै तब तऽ हमरो दुनू भैयारीमे झगड़ा हेतै, से नहि करब। यहाँ यहाँ कहै छी हम अतनी कहब जे कम कमसँ कम कमसँ कम झगड़ा करब, कमसँ कम झगड़ा करबे नहि करब। जते समझत ओते समझाब। आब ई नहि जे हम गेलियै आ हमर कहला कोनो वैल्यूए ने यहाँ शुरू बेसी कए अहाँ नहि दियौ। बाजू, बुझलियै ने? ओकरे भने सपोर्ट लड़ैत रहै छी। यहाँ जेठ छै, हमर कहनाइ छै कि यहाँ कमसँ कम बर्दाश्त करू, ओ तऽ छोट छै आ छोटकी कनि हेबे करै छै ने तीखी मिर्ची। लिए हम जाइ छी, यहाँ कनि अपन सब टका के राखब। आइ हम कुछ लए के आयब यहाँ लए। की लए के आयब? थोड़ा सेट गेल छै कि नहि? नहि आम के और और फेर लवली ने नहीं आम। और और नहीं कुछ, और जे जे भेटत से नहीं आम और करै छै मोन से। लिए जाओ, झगड़ा नहि करब। जाउ ने, एना करबै यौ जेना कतौ ने हम डाकनी छियै तेना बजैत रहै छै भरि दिना बच्छर बच्छर मगर खसुआ ना तऽ। कते करबै छै? आब साँझो पड़ल अछि, कखनी एतै हमर घरवला थान एकटा देखी ने बोहर के आधार तऽ लोग दुआरि पर फलन। हम की करबै? हम नहि करबै, हमहूँ तऽ वएह काम करबै। जेना जखन जेने करी तऽ एने ने तऽ की करबै? एने मलके घर लगा सुतले छै तऽ तखने बुझा गेल तऽ अगर जे सुतले छै सुता दे, हम की करबै? हमरा दुआर पर झाड़ से बोल कते लगल छै कारण मतलब से दिया 25 दिन के फेंक लखरा दुआर पर ओहिना छोड़। मम्मी गो भरि दिना मम्मी गो उधर खसमा जन्मिया के राखि देलको बा। भरि दिना ऑफिस में रहै छै, लोक कसो काम कर भरि दिना बकना रह जौन छियै छोड़ा के तेना करैत रहै छै भरि दिन। आगे माय गे माय, सौ दिन भोरे उठि के अरे बाहर के हमरा गाड़ी में राखि देलकै। सौ दिन सौ दिन के भना घर में घुसल, हमहूँ की करबै? हमहूँ बाहर चढ़ गेला सौ दिन के घर के गाड़ी में धऽ दै छियै। सौ दिन अपना आपके बहुत स्मार्ट समझै छै, स्मार्ट। आब कर धर के देबो बीच में खेतै तब ने सकते हमरा से भीड़ अइला। सब दुनिया ई छोरो के तऽ भागि गेलै गो। बौआ रे, केना गेली रे? सब सब दुनिया के हल्लो करबै सुनि देबै। सब दुनिया कान तऽ ठड़े छै। हम के उठते तऽ फेरो देखते तऽ सब दुनिया। गै बाबू, देखै छी पहिला ई हमर शौकीन जे छै ने, ई कनारे आरो सिरे छै अपन बेटा छै से रे जो जो निकल ना सब मैं केहन छ सारा भर धर के हमरे हाथ में ढालै छौ। जो निकाल रे शौकीन नहि तऽ सदना वाला ध्यान से ना दुआर पर ढालै छै ना कऽ लखवाली सब खुशी पाल के बियाह वाले से। गै गै सौती, तू की करै छी गै? की कर गै? की करै छियै गे? देखै छी करै छियै? गई माय गे माँ। गे माय गे माय। सौ देखो तो अपने झाड़ छी क्या? गे सौ दिन कथी करबे गे? गे हमरा हाथ भी। तो कथी करबे हमरा हमरा गाड़ी में देबी। लेकिन दला मन था तोर बेटा छिटा छिटा हमरा तोर खिलाफ छी क्या? तोरा की भेल छौ? तोरा की भेल छौ? हम तऽ बिया लिए बेटा, तोरा की भेल छौ? तोरा तऽ हम 7 बरस पहिले दियल तऽ हमरो बियाह गेल होइते की? केहन छौ? बियाह के सामान भेबे नहि करला, 100 दिन बरस बेसी बुझै छै ना। 100 दिन यहाँ खाइ के नहि तऽ कना लड़के के तऽ जानै छै। तऽ नहि जान भाइ, बाहर निकल हमरा गाड़ी में देली कथी लगे? हमरा कहाँ कहि देली से क्या? हे बेसी नहि पर हमरा लग। हे हमहूँ के तऽ बेसी ना पर हम कहि देलियौ। हे बेसी देबै फेर 100 दिन। तोरा झाड़ झाड़ देबो हमे। तोरा झाड़ देबो चिन्है छै 100 दिन यहाँ 100 दिन चल छोड़ ओकरे लाग जो ने। के। तू छोड़ तोरा लाग छौ। गाड़ पर 100 दिन यहाँ तक तू। तू मगर पर तोरा गोर लागतो तऽ। गोर नहि लागू कथी? रे कोन छी रे? सौ दिन हमर बेटा के लिखा ले छी गए। चल राख चलै छ। चल ना ना आइ छोड़ रे। छोड़ पिन कर तू छोड़ रे। छोड़। रे पेट चोदा। ओकरे बेटी के तू गाड़ से पकड़ के दिन रात अपना बेटा के जावत ना ना बेटा को टांग ने झाड़ दे 100 दिन तोरा तक टांग झाड़ देबे के सुट जाही। लगे अपना कोई मटिया खोखना पगल छै के। या हम मटे पर गया हमर सिया तैन के दे छै खाल दस अरे हमर टप कर ले। हे बेस्ट बेस्ट लोग हमने तो 100 दिन मजबूत करे छै 100 दिन देखले ना चिना चिना तोरा टोर दे मोटा कही। के फोन के फकै छै के 100 दिन। ओए 100 दिन त की बदल लगा मार दे मोटा छी। लगन छै के छी मर छै या फाटला तू उड़िया जेबी। कथि खाइ छी? नहि खाइ छी। आ तू ना आन के तू को खाइ छी तू ना सकै छी। 100 दिन रुक 100 दिन फोन करै के छियै। 100 दिन तू गया तू 100 दिन ला दे 100 दिन निकल जाएगा। रंग लाख देबे ला दे ला जा छोरा दे तो टांग तोड़ दो तोरा तोड़ दो तोरा छोरा तोड़ दो। हमर छोरा के तू टांग दे के दकान हमर सिया तोरा ठोर तोड़ दे। तोरा हमरो से हमरा ठोर दो 10 साल कम दाम छै ए भाग ना जो ना। मतलब कसनिया बेसी में देखियो सिया के फोन करै छी। यो तो क्या हमरा छी। हम तो से फोन करै छी। जल करिए गे। ए तू जो छापी ना देखा हमरा। पर सब कुनिया हमरा कल या के देबनी हमरा। आवत न या त कथि आता 100 दिन या हमरा देखा लेलो ना। तोरा देख छ गे फोन जे देखबै छै बाह आगे दे ना तोरा से के फोन छै की? 100 दिन के से कम छ दीपिका कम बज मसा कम छ। तोर सिया त उड़ै छौ। केदर उड़ै छै देखै छी ना? 10 छड़ी मुर्गी जा त पैसा ला खाबो। ए करे हम छौड़िया मगी उठला पैसा दै छै ना। तोरा घर ला जाय दे छ तोरा हमरा छ हमरा खबर ना। ए कारियर कथि ले छै गे? तोरा से निके छै गे। कारी से रानी के सके 100 दिन या ना। 100 दिन आने त यार ऊ पैसा कते कते घर ला पैसा हम बनबै लगा। गे मुठवा ला देने त एक बिल्डिंग बनबै जा। ये ले पला हम के तू गे। के पहले हम एलियै के 100 दिन बच बच के पहले तो एलियै त नो भाई पहले तो चले रही हमार घर बनल छै बिल्डिंग देखे तोरा आय तो ना देखा ले नहीं चले। हां तो तो तोतनी गे तोतनी। हां के तोतनी ले 100 दिन या बजे के ढंग नहीं छै 100 दिन का। ए चुप 100 दिन बेसी ने बज। हेलो कत चाहिए? ई 100 दिन एउटा लड़ाई करै छै हमरा से जिला के 100 दिन या 100 दिन या कोनो बेमारी नहीं पकड़ दे सट्टा वाली के पर अपना अपना कुकरा में लकवा वाली के तोरा आबे दिन हमर सिया थोतना। हेलो ई 50 सट्टा वाली एउटा गार पर हमर बेटा के टांग तोड़बे 50 सट्टा वाली। गए चुप रे 100 दिन बेसी 100 दिन तू ना बस 100 दिन तू ए चुप चुप कर दे छोड़ नमरी। अपना अपना केन ठार पातर छै गे तोरा देख छै गेल चुबी छोड़ में देखलो घर खुलो लड़ै छली। हेलो हेलो कत चाहिए? ऑफिस में छियै। बाप रे ऑफिस वाला अतरा 100 दिन हमर लड़ाई कर छै या ना जल्दी। ए शांत रहू शांत रहू छुट्टी वाला से आबै छी। छुट्टी वाला नहीं छै बेसी बजी त बुझै छी हॉस्पिटल ताले हम पुंगा देबो 100 दिन के। आरो बस फोन राखू फोन राखू आबि रहल छी। आबै छै हमर सिया तोरा त पजरा के रीढ़ हैट देतो देखिए। हेलो हेलो कत छियै यो? बाजार में छियै। अरे कथि करै छियै? चढ़नी करे कहलियै आब घरे दिसन आबै छियै कोनो काम य? काम भए गेल ऑफिस में से? हां भए गेलै। जतऽ छियै ना ततऽ जल्दी अपन घर। महाभारत शुरू भेलै छै। महाभारत शुरू भेलै किछो शुरू भेलै अहाँ जल्दी घर अयबै ने तऽ हम मरि जायब हमी। लियौ हम तुरंत आबै छी। जल्दी आउ। एकटा 100 दिन ना तते झगड़ा करैए ना करबे करै छी। शांत बना के रहू हम आबै। शांत बना की रहबै 100 दिन बिहार घर में के हम रहबै जल्दी आउ दुनू। लियौ जल्दी आउ राखू फोन। आ 100 दिन के देखा जा 100 दिन के तेहन मारि मार दे ना कपार चुरा के चूर जा चूर के तोरे आवाज हमर से आगे कथि करतौ त से आगे देखियौ की करै छौ से हाथ तोड़ दे से घर से निकाल दे तोरा जो अपना जगह तोरा घर बन लिया रही हो। तोरी बाप के लगेला छै की? तोरा बाप के लगेला छै तोर घर घर बन त गे दिया पुछिया खबला से ठका रहै बा पुछिया खबला से बर देना पुछिया ना बैठे वाला बस हां बर के ऑफिस वाला लगे सिया क्या करम झगड़ा पुछिया ना 100 दिन जतरा से के सताव दे मर से देखिया ना फरियतै ना निकाल तो घर से मर तोरा निकाल तो जा के टोला पर ठोकतो तोरा। हमरा से आप चिन्है छियै छा चिन्है छियै गेला ए ए नेपाल के ना प्रधानमंत्री तोर से छियै छियै गे 100 दिन लागे ने 100 दिन लागे छै गे 100 दिन अपन रूम गे हमरा के चुप ना रूम जो गई तर रूम गाड़ी में हम अपना रूम के गाड़ी दै छी हमर 100 दिन लागे एक टका आवाज के हमरा कने तो रूम से निकालो तो के खाना रे ले 100 दिन ना हमरा बेटा भेल छौ ने बेटा देखली न थैया हमरा खाली जो निकाल न ढिले सौतीन देह में फिरै छी देह में सोचिन सौतीन या कनिया सोचिन के आबो दे तले नाटको करके कम दिन बैठबे खाने दुआर तब ने सोचिन के भोगे त सौतीन ने त सौतीन हम सौतीन त पहिले भल भल त सौतीन सोचिन के नाटक करै छी गे आइ में त लोल लागै छै पानि में धैले देख त सिया के माया अरे सौतीन तोरा मुँह आबै छौ पाइ हमरा कथी रे त आवेदन सिया के नाटक कर लो तो तोरा लोल कथी ले करै छी? खुरनी पानि लए कथी रे बैठल छै ढार लेबै आइ के गे ए आबऽ दे सौतीन सौतीन घरवला के आबऽ दे खाली सौतीन त बुझिए केना जाइ सोचिन पानि लए के बैठलो छी थूकत लगायल गेल अगर सौतीन तोरा ढार नै छौ ननका बाप ढार दे सौतीन चिन्है के चाहे गे सौतीन सौतीन। मुँह बंद कर ल हम कह दे सोचिन हाथ नहीं की देखा गा रहल छै रामायण पाठ की केना कीर्तन कथी भेलै ओ सुगा ओ कथी भेलै कथी भेलै कहबो करू न देखियौ तऽ अहाँ की की ने लिए बैग में की की कथी भेलै कहियौ न हमर का सामने रे की लागेली हमर का सामने रे कुछ ना ए सौतीन या के बागा गरम तबे डरावे सौतीन ने दर कर तोरा की कर ले के घर से भागबे के सौतीन या ले तर की करे खाया कथी हमर सुधार छौ ओकरे एगो धिया पुता छै ना हाँ। तोरा कागज तागज चीर चार के हमर डोरिया पर धरा दै छै बड़का गलती कर देलकै तऽ गलती करने गलती करने धिया पुता के गलती हां कनी बैगन धरस बोहर क हमरा दुआर पर कदा देलकै सोचिन के लाइन लगबे छियै एकरा से तो पहिले हम गेल छियै हर बजे से खाय ले दै छलियै रहै ना आइ छोड़बै ले भैया चलो अहाँ घर सब की करते हमरा भैया एक लगा हम नहीं जेबै भैया के आवत भैया के आवत फैसले हम कर लै नहीं छियै। रहबै ना भैया जब रहतै सौतीन कि मिले हम भगाबी रहबै। तब हम सौतीन नहीं रहबै सौतीन ने बात सुगा आ सौतीन कते नहीं तो मारलकै। घर से चलो, भगाबो चलो, घर चलो। करिया मन मार लगे तो पीठी में चलो, तोड़ चलो, देले घर फोड़ चलो, देले पीठी में भैया आवत है भैया के सोचिने करो तो केना छोड़ दे। भाग तो कपार भैया आवत है, भैया आवत है। चिना सोचिन के छिया चिना जी हाँ। लोर चढ़ हाँ, जाओ बच्चा। मुंह कर तोड़ देखिए, तोड़ दे तो चलो, सोचिन चलो, चलो। गए सौतीन के की की हां आदमी है, सौतीन चलो। से गए अल्लाह का आवत न तो देखा दोगे गए सौतीन चलू ना। सिया तो मत देखे रहल चल चल ना चल चल देखा जे चलू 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 चलो ना चलो ना जाऊ भैया के आवत है का देखा दीजिए ठोक तो फिर आवत चलू, चलू। सौतीन हमरा के सिया चलू ना यार। ठक चलो गे ई बदर खसवा खाली आबले जल्दी बदर खसवा मर तर ने गेल कतौ मुड़ी में तरवा के गेल घर में ढुकिया के लिया के सौतीन के कथी कहला छै ई कागज पत्र मोल के सामने की करिए बदर खसवा मर जल्दी जाके फेर झगड़ा करिए फेन झगड़ा कर लिया सौतीन कम शासन में छ सौतीन सिया के तो मुट्ठी में ले लेने छौ कतौ कथी कतबो कहै छौ सौतीन समझेबे ने करै छौ उनटा ले बाहर के धए के हमर रूम के गाड़ी में दए लेने ऐसे बढ़िया बाहर से कतो गार न पर हम कतो गार पर हमरा सुना छी कि ना सुना छी गार न पर हमरा गए सौतीन हमर सिया के गाड़ी में घोर ले लिया सौतीन अखन कहत की तोर सिया के आबे दे न थक सो तो सिया कथी थक चल के हमर सिया ठोक के से बे करता अब ठोक से दे सौतीन ला से बोलती नीला जिया गे निर्लज तू ने या सुना छी या हाँ, की भेलै? पहिले बार कसो हमरा घर पर भैया गेल भैया भैया हाँ करना छौ भान हाँ तही तऽ हमर जे छै घरवाली कते कानै छौ हाँ कते मारना हेतौ 8 बजे हम बाजार गेलियौ हाँ अखनी 6 बज गेल अखनी गेलियौ कते मारना हेतौ कही तऽ सौतीन हाँ? लड़ तऽ छेबे बात तऽ पहिले बुझऽ पड़तौ हमर जे 8 बजे जाइ छियौ तऽ 5 बजे आबै छियौ घर बना देलियौ यऽ आ ताहि पर तू मारलको यऽ कहतऽ नहि बात बुझऽ पड़तौ हम नहि छोड़ै वाला नहीं छियौ रहबै हम घर में ना, ना। अरे सौतीन के भागा तकर बाद रहबै हम गे सौतीन हम गेल घर से भागबे के भागा पड़तै सौतीन तबे ना तोरा रहबै भागत पड़तौ भागा रहबै सौतीन नहीं तर भागे ना सब बुझली तो ना तोरा ना मुंह कान के फड़ फाड़ के राखि देबो गे हम कथी ले चिएगा तागे गे कथि ले चिया के रुकू ना यार, रुकू ना हमरा भी यार रुकू ना आइ घर से तू न गेली त हम आई घर से चोर ना ना खोज के लाके हम जाइ ए, छी हाँ, ना, ना, ना हम नहीं भैया तोरे चलता से ना खा रहल छौ ए, ना, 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 तोरे चलता से ना। अस्थिर रह ना, अस्थिर रह, अस्थिर नहि मानबो हम अस्थिर रह ना ये टाका ए, अरे सुनू ना हैं? अखनी तुरंत गान निकालबै कोची करने झगड़ा रुकू ना, करने झगड़ा सुनो। आगे जे बैठू निका बैठू पूछी ना चाहते हम जाइ दस छी- तो बिल्डिंग में दस होगा हम हम जाइ छियै मुखिया सुखिया दुखिया सबके पकड़ के लाबबै बोलिए ना ए बुआ, ए सुन, ए ना, सुन। ना, हम सुनै वाला नहि छियै अरे बस सुन, ठीक छै ठीक छै तू कहै छी ना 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 हम मुखिया सुखिया झगड़ा नहि कर। दुखिया सबके पकड़ के सुन ना। फैसला करि झगड़ा नहीं कर फैसला करबी ना तो ले दूजा भरबादी बोला कान अपनो फैसला कर लेकिन झगड़ा नहीं कर झगड़ा कर फैसला कथी करता वह बेसी बुझै छै हमरा बहुत सन कल छै दुनिया भरि में गे पूछ ना घर पर बिल्डिंग बिल्डिंग में पूछ ना केना बनल छै बिल्डिंग देखी देखी ना पूछ ना आ घर से निकाल सोचिन कर तोरा घर जा। छोड़बो नै सुना जिया हाँ, हाँ। जाय की सुनै छी सुनै छियै अरे मजा सुन दुनिया के ने सुन कहै छी ई घर बनबै के पैसा देने छै ना हम देने छियै पूरे के या नहीं देने छियै एको टका ई नहि घर बनबै के पैसा देना छै हमहूँ देने छियै हां हमहूँ देने छी छोटका भैया छै ना तें उ जे मन छै से कहै छै जेठका हमर भैया? हां की ई तऽ राति दिन का झमेला छी आय बुझली ना सुनै छियै? एना करबी देखियौ बा तोरा जाना के छै तेना कर या आन जा बड़ बजली तखन से तू पत्र बता आई घर में के पैसा देना छै पैसा सब छोटके भाग देना छै हम तऽ काम केने छै खाली बाजार खसवा तब बात बजै छै ई पत्र बचा करबै? सौ दिन के बात सुन कर हम जाइ छियै सौ पता है। सौ दिन के दोसर बियाह कर के राखियो की कहते गाँव के लोग सब गाम गेलो हम की कहते सौ दिन हमरा से भरने लायक से बुझै छी चल। ए देख बुझ गया सौ दिन थोड़ा घर पड़ै छै सौ दिन की कर घर दे तू पैसा उठ गया दे ना तो गया ए हम जाइ छी पहुँच के लाबै लए जा हाँ। ई घर से निकला घर से निकाल ना, के बर्तन कौन हाथ जा ना पड़तै तो साफ अगर करबै। सौ दिन घर बना दे पर सौ दिन के क्या मुंह बोले सौ दिन के आपके ना सौ दिन के बोली ना बोलती बंद कर सौ दिन के सौ दिन ए बाजार वाली हां हम जाइ छियै पहुँच के लाबै लए यार तो जाओ हाँ, फैसला करिए लेबै आइ साँझ तारीख में हाँ। आ की होइ छै से सही नहीं हमी रहो हाँ। बार मुंह बोले छो आप की से मुंह बोले नहीं बोले छो करबै सौ दिन के करा सिया तो टका देना नहि छै हमर घर में बात करन के सहिए पड़तै सौ दिन यहाँ के जाइ छियै कतौ सौ दिन मिल गया ये कुछ न कहले छटकी महीना मजाक तऽ हां चलतै। के छटकी छटकी करे छै मार पीट के तहन सत्यानाश कर देलकै हमरा हम्म, छटकी कतबो छटकी घी करे लगेबै मलिदा लगेबै कतबो सुधरे वाली नहि छै जकर घी छै बोल कसुनिया हां एगा सौ दिन सुन लगे छै सुन लगे सुन लगे आगे की भेल गे की भेल गे की भेल गे कतनी कुत्ता है छै ना कुत्ता कुत्ता के नांगन में कतनो प्लास्टर कए देतै ना आ 6 महीना के बाद खोलतौ तो ओकर नांगन टेढ़े रहतै तेरा सौ दिन तू तऽ बड़ बुझै छै सौ सौ दिन दिन तू चुप के सौ दिन चुप नहीं तो घर से निकाल दो ऐसे देखिए मैंने आवाज सौ दिन ला बेसी बजबो करबै घरो से निकालि देतौ रहबै कतऽ जो सौ दिन में अब सौ दिन शांत चलै छै मरकी वाला रे मरकी बेमारी वाला कौन सियान से बियाह करा देलक हमर मियाँ बाप भरना गड़ पड़ैया सौ दिन खिलाफ घात की करबै बाप से करे पड़तै सौ दिन खबर हमरा ओ की मुखिया बाबा तू हमरा दिसन पंचायती होय के चाहिए चलो ना हो हाँ, बोला ना। केहन छ हाँ, तू तो देखते छ हाँ, के केहन बदमाशी करने जब हम कते दिना अथी कर लिए काम कर लिए हमरा दिसन पंचायती होय के चाहिए अच्छा चलो ना तब जेबै तब ने। सब कुछ के व्यवस्था भए जेतै पार्टी साबी तो खसी काटि देबै ले बैठ तो मुखिया बाबा बैठ बैठ ना जा आन लिए हाँ, देखै छियै ने। भैया हां निकल जा बाबू गोर लागै छियौ खूब निक रहा कतऽ गेल रहो बौआ गेलै इएह कहै छलै जे हमरा दू भाइके बड़ झगड़ा होइ छै कन्या सबके झगड़ा होइ छै वएह पंचायती कए दे ई बुढ़ा के पंच मारल वएह कहलियौ जाइ छियै दुनू आदमी हमरो काम करा की कला केना घर बनेबै मुखिया झगड़ा शुरू भए जाइ छै तू दुनिया के पंचायती करै छै कहै छै पंच में लाभ लिअ बने वाला छै राजा अते ना बौ नहि छै तऽ हमरे जुत में चलै छलै आइ बौ चलै छै बौ मुठिया के राखल छै कर दे हँ हँ ओहिना होइ छै ओहिना होइ छै जा तोरा सुनो, गोरे बैसो हँ, पंचायती करै छै झगड़ा झगड़ा नहि करब भाय भैयारी एहिना रहै छै घर एतबी छै जगह एतबी छै एहिमे दू गोटेके निर्वाह सब दिन बोलै छै कथी हमर घर से निकल छै चुप ना अते को पंच मत देखो बस दे हम ना कते धीरा धर्म छौ देखै ए, छियै छाती बाबा, लड़ी, देखै छियै, तो चुप रहै छै, हाथ छी नहि बोलै छै। झगड़ा झगड़ा आब पंचो ले तैयो झगड़े पहिले तऽ केलऽ तोरके झगड़ा आबो झगड़े हे घर इएह बनेलकैए लेकिन दूओ घरके तऽ निमह पड़ता एहिमे निमय तऽ पड़बे करतै हँ तऽ मिला जुला के रहिह की हो बौ की केना की नहि ठीक छै बाबा ठीक छै ठीक की कहै छै ठीक जे जहिना के तहिना ने कहै नहि। भैया पर टका देतै घर में नहि देने छै टका तऽ नहि देना नहि देने छै हँ। तऽ तहिना के रह पड़तै ठीके बात ओकरा है। एकटा बेटा छै ओकरा जेठ छै तऽ इएह सुन जे किछो छै जेठ छै छोड़ रह हमर घर में हमर दादी टका दाबी रहतै घर जगह तऽ अकरो छै जगह में नहि ने छै दोसर ठाम जगह छै अपन जगह में घर बनाबे ना बौआ पंचो के बात नहीं रहे छौ बजा क जमीन में हमरा हिस्सा नहीं छौ कि नहीं छौ जमीन में छै घर में ठीक छै तू कहै छी अपना हिस्सा में घर बन तऽ अहाँ सब के बनायब घर सुनू हल्ला देखी जहिना कहजो तहिना रहबो हाँ रे बा हाँ तोहाँ पैसा कमा के देली भैया तो तऽ खटलो ना हाँ ओकरो मिस्त्री तऽ वएह ने अपन लगे। ज्यादा खरबी तब ने हेतै आ हम ही रहतियै घर पर वएह खरीदतियै तऽ नहि हेतियै हाँ। कहिए ने कहली हमरा घरवाला के रोक टूटल छलै मलेशिया में कम बात कम रही आ एकरो तऽ दै जाउ गै तू गै रंग टूटलै ककरा मकान ए, जा के ओते देख, लाख लाख के घरवाला पैसा कमबैत रहै तऽ की करलक भैया लेबर लेबर लोग लगे भैया लखा हम सब बात नहीं बुझै छियै अच्छा अच्छा तऽ की चाहै छ तू से कह हम एकर बात हमरा रहतै हमरा रहतै चल देतै ओतबे टा हेतै। अच्छा भेलै भेलै तो आ जेठ छै। हमरा लगे जेठ तक मतलब कथी? जेठ छै जकरा किछो कोनो मोल ना कोनो मोल तऽ जेठ नहि रहतै ना। हाँ? जेठ नहि रहतै ना। 100 दिन गया ई गया ओ गया ओ खा खा दै छै। तो नहीं छोड़ दे छौ। कदरा हमरा काल की काल की सुनना नहीं जाता डरिया पर हम ये झगड़ा आए रे हम घुस गेलियै। आब हे आब ने जेठ छै ओकरो ओकरो बात राखिया। ना। काज ओ हमर बोली सुना दै छै ना बोली नहि सुना दै छै। ला हे झगड़ा तगड़ा नहि करिह। एकर इएह कहत जे किछु सएह वएह बात रह दिअ कनि बेसी एकर रह दिअ भेलै ने मानलह बात। हाँ हम एकरा हम राखबै एकरा। हाँ। तऽ हमरा ऑर्डर चलतै तऽ राखबै नहि ऑर्डर चलतै तऽ हम नहि राखबै। भेलै तऽ तोरे ऑर्डर सर रहबह ने। रहबै ने आब की करबै? हाँ, तऽ जेबै कतऽ रहै लए? भेलै तऽ मिला जुला करऽ दू गोटा अपन काज राज करे जा। मिला जाइए हमसब। हेतै जा। हँ। ठीक छै। भेलो बुआ तसल्ली? हाँ भए गेल। आँय? ले पंच के जेना के तू खुश रह तेना खुश रह जेना के तेना रह लेकिन तू खुश रह। हाँ खुश छी। ले गो बाबा ओना एहन एहन काम नहीं पड़ती तोरा आब पड़ती भैया ये मेल हेती लेकिन नहीं भेलै चित बुझलक तऽ तोरा दू आदमी आबि घर समझली तऽ हमरो गाँव जना मिला के एना जे झगड़ा होइ छै तऽ मिला नहि एना दू गोटा आबि कऽ कराबै छै। ले चलू की करबै आब तऽ सुनू ने कहै छी सुनू ने तऽ जाउ ने कहै छी पथारी मे ठेप केना रहै छै एकरा इहाँ तऽ। की करैया तऽ तोरा जगह कुश्ती ले जाइ। कुश्ती लगल जाइ छै। सुनू तऽ कहै छी एहि रात कहता सुनू ने कहै छी अखन तऽ लागि गेल आब झगड़ा करत तऽ हम भगा देब। नहि आब जे छै निकालिए देबै। हँ, आब झगड़ा करबै हँ, ने, नहि। निकालिए देबै। हँ। आ नहि राखैके छै। हँ, एहि आब ठीक छै अभी देख मानि लै छै ने पंचक बात मानऽ पड़त ने आ पंच निकलि जाइ छै ने आ फेर झगड़ा करतै तकर बाद भगा देबै। चल आ चल। पंच के पंच अहाँके गप नहि ने काटब। चल। हँ चल ले बाबा जा। ले चलो चलो चलो। चाय ताय तऽ नहिए लोक पियला 500 रुपया। जा पिया दिए तू। अच्छा छै दुआरे पिया चल बाबा दुआरे बैठ जाबो चाय बनै छै। नमस्कार हम दुलारी। नमस्कार हम निरुता। नमस्कार हम रंजीत। नमस्कार हम ज्ञानेंद्र कुमार मंडल। नमस्कार हम मुंशी मंडल। नमस्कार हम अशोक मंडल। नमस्ते अहाँ सबके वीडियो नीक लागत तऽ लाइक करम कमेंट करम सब्सक्राइब करम आ बेल आइकन को जरूर डला देम। आइए नटीर पुतौह नहि लए के आयब। और हाँ दुईटा दुई भैयारी जे छै ने नहि हमरा कहै छै मिल के लोक रहै केतनो चीज होइ छै ने तऽ जेठ छोड़ि के मानि राखै लए की तऽ अहाँ लेकिन जे हमरा करलियो ने एकटा मनोरंजन लागी मात्रे करलू ई सब अहाँ देख कऽ नीक सोच थिम सोचू अहाँके देखैके लागी मात्रे बनलू। नमस्कार।